कतेक टाइम भऽ गेलै, एखन तक खाना नहि बनलै। की करब, मरि जाइ छी अकेले अकेले काम करैत करैत। भगवान ने केओ दोसराइत देलथि, ने तेसराइत देलथि, ने साउस ने ननैद। ये खाना बनाओ। खाना कहाँ बनलै? एखन झाड़ुए लगा रहल छियै। ये 11-12 बाजि रहल छै हैं। हेलो, लेट भऽ गेलै बुझलहुँ। रातिमे ई बुढ़ौरा माछ काँचलहुँ ने यऽ, हमरा तखन सबटा के धुओ माँजऽ पड़ैए। हँ, उएह धोबै सब माछ करैत नहि करैत तऽ कथी करबै हैं? अखन तऽ खाना नहि बनल। चलू, रतके माछ छै तऽ लाबू लाबू। रतका जल्दी से। माछ रातिमे खेने नहि रहियै हम। खेने रहियै तऽ अहाँ अपना लए बचा कऽ रखने हेबै ने हैं? तऽ हम नहि खेने रहियै रातिमे, हमर एगो टुकड़ी राखल छै, तऽ आब ओ अहाँके दियौ। आब देखो, यदि खाना नहि बनेलियै तऽ घरवला एलै तऽ ओकरा देबै ने किछो, ये खाय लेल। हँ, रातिोमे हुरि कऽ जाउ, टटको हुरू, बसियो हुरू, ठीक छै ने? जाउ ने, एखन खाना बनेबै तखन खाय लेब। जाइ छी जल्दी जल्दी भात दालि चोखा बना दै ले। अच्छा, भात दालि चोखा बना देबै, तैयो बनेबै, कतबो जल्दी जल्दी बनेबै तैयो 1 घंटा लगतै। ये हैं, अहाँके हम बात बुझै नहि छी हैं। 1 घंटे तऽ एकटा कामे करै छी। हँ यौ, हम तऽ सुतल रहै छी, पड़ल रहै छी, बुझलहुँ? भरि दिन सुतले रहै छी अहीं जकाँ। अहाँ ए, भरि बाद दिन मे एनाही अथी करैत फेर रहै छी तेना। कोनो माछ कोनो अथी थोड़बे नहि छै, फेर आबि जेतै अगला हफ्तामे। लिअ, दै छी, हुरू अहीं बैसू। देखो, नहि, आब दै छी तऽ मोनसँ दिअ। हँ, बुझलियै मोनेसँ ने? दै छी। आब ओ माछो नहि पचतै, एना कऽ कहाँ दऽ रहल छी जे हुड़कि कऽ। अहाँके एनाही नहि पचैए, खाइयो लै छियै तऽ पचबो नहि करैए। छोड़ू बाप, आइये बाप रो बाप, माय गे माय, माछ तुरत दै छी कि करऽ अपने लागै खा लै छी? खा लिअ, अपने खाइ छी। लिअ लिअ, खाउ। देखो। एगो रोटी छलै से अहाँके नहि रहल गेल, बुझलहुँ? ये भूख एते तेज लागल ये ने जे हम बुझै अरे छियै हैं? अहीं टाके भूख लागैया कि आओर ककरो भूख लागै छै? हँ। आब हम अपन तऽ अपने हम कहि सकै छी हैं? अपन खा देब कि नहि खा देब? खाउ ने। झूठ। रातिमे एने तऽ परसन मांगि मांगि कऽ तखन खेने रहियै। अहाँ हँ? इएह गिनैत रहै छियै कि के कते पर्सन लै छै, क्या क्या टा कुट्टी लै छै हैं, बुट्टी लै छै, इएह सब गिनबै गिनैत ने? रहै छै। हम बनाबै छियै, हम सबके परसै छियै तऽ हम नहि गिनबै? बाप, एहन हँ? के मौगी हेतै, एहन के भनसिया हेतै जे गिनैत हेतै खाना सब हैं, जे के कते खाइ छै? तराजू लऽ आबू आ तराजू पर जे छै ने नापि कऽ देल करबै जे ई आधा किलो खाइ छै, 250 ग्राम खाइ हँ, छै। अहाँ सबके पेट काटै छी ने हम। हम दै छी अहाँ सबके पेट भरि कऽ खाइ लेल खाना? ये हँ? खायब तऽ खा लिअ, बुझलियै? जाहि हिसाबसँ अहाँ दऽ रहल छी ने, बाजि रहल छी ने, ई पचतै नहि हमरा। नहि खायब, ओ अहाँ तऽ अपने भूख खा लागल लिअ। है, ताहि दुआरे जे छै कनि हम खा लै छी। हँ तऽ खा लिअ, अहाँ अपने खा लिअ, हम नहि खाइ छी। खाउ पहिले अहाँ, खाउ, तकर बादे हम काम धंधा करब। मुँह लटका लटका के बज आ देखा, एकटा बुट्टी देलियै हैं। आइ तऽ एतबे छलै तऽ कते दैतहुँ? ये चोरा कऽ रखने हेबै से कहियौ ने, बुझलियै? हैं, अहाँके हम बुझै नहि छी की? हँ, राखियौ तऽ घरमे जाकऽ लोहिया सबमे, लोहियाके धोइ माजि कऽ सब चीजके राखि देलियै, ताहि दुआरे हमरा 12 बाजि गेल खाना बनबैमे। बाप बाप, ये की कहू अहाँके हम, की कहू? कहब तऽ फेर जे छै कहबै कह कहैया कहैया। आ हमरा छोड़ने की छी कहै लेल जे कहब से कहू ने? हँ। मन तऽ कहैया जे छै एहिसँ बढ़िआँ दालि भात बना दिअ, एहिसँ बढ़िआँ दालि भात बना दिअ, बुझलियै ने? हँ, तऽ अहियो पर अहाँके ध्यान छल आ दालिओ भात पर ध्यान चलि गेल। पहिले ई खा लिअ, तकर बाद बनेबै दालि खा भात। लिअ। फेर बुढ़बा एतै खाइ लेल, अखन तक खाना नहि बनलै हन। ये एकटा बात बताबू, अहाँ एते दिन जते देर से करै कथी छियै हैं? करै कथी छियै? उठि जाइ छियै भोरे। हँ, तऽ इहो छै ने, भोर उठै छियै, मायसँ 1 घंटा बतियाइ छियै, बहिनसँ 1 घंटा बतियाइ छियै, पीसीसँ 1 घंटा बतियाइ छियै, मौसीसँ 1 घंटा बतियाइ छियै, एक एक घंटा सबसँ बतियाइ छियै तऽ 10 घंटा 5 घंटा तेनाहिते भऽ अहाँके गेलै। आँखि यऽ कि की यऽ? अहाँ ज्यादा देखै छियै। आँखि माय यऽ से की? बतियाइ छियै, बहिन से बतियाइ छियै, सबसँ बतियाइ छियै। हँ। नहि, हम तऽ बाहर के छियै ने। हँ, तऽ हम अहाँके तऽ घरमे एनाहिते नहि रहै हमर माय छियै। बहिनके आगि पड़ैत रहत, बुझलहुँ ने? लेकिन ओहिसँ किछो नहि हैत अहाँके आगिओ पड़लासँ। ये खेनाइ लऽ लेलहुँ कोनो आब गलत बात ताहिके थोड़बे नहि बाद कहि रहल भाषण छी। करै एकटा बात छी। बताबू, आइ घरमे साउस नहि अइ तैं एना कऽ रहल छै ने। आइ यदि साउस रहै तऽ झोटा झोटी साउस होइत रहिते ने आँय, तखन तऽ हमरा साउस नीक नटिन रहिते। छै। साउस रहिते तखन नीक रहिते, बुझलहुँ ने, जे अहाँ एहन घरवला नहि रहिते। ठीके छै जे बुढ़िया नहि छै, नहि तऽ अहाँ बुढ़िया किछु के बड़ करबो कष्ट करितहुँ तऽ होइतै। हमरा पास हमर साउस रहिते तऽ हमर खुट्टा रहिते हमरा पीछामे ठाढ़। साउस एगो माय अहूँ बुझै छियै बराबर होइ खुट्टा? छै। अहूँ बुझै छियै खुट्टा ये? नहि, हम तऽ किछो नहि सएह बुझै अते छी। अहाँके कहैया जे जल्दी जल्दी उठू, बूढ़ ये, ससुर ये, सएह ये भुखले रहैया। 11-12 की बाजि गेलै, करै अखन छै? तक अहाँ खाना नहि कहियो एक बनेलियै। चौक बापके पानिओ दै छियै? हँ, देलियै कहियो गिलास पानिओ? अच्छा, हमही मतलब घरो करै के काम छी। हमही करियै, बाहरो के काम हमही बाप करियै? रे, अहाँ तऽ बड़का पहाड़ उल्टाबै छियै। की अहाँ ओ खेती बाड़ी दूगो करै छी जतेक अहाँके एक साल मे यौ अथी ये होइया दू करियौ ने महीना के किसानी, लिए? तखने पता चलत, तखने पता किसानी चलत। करी, बुझलियै? पता चलत, ज्यादा पता किसानी चलत। करनाइ कोनो जे छै अथी नहि छै। हँ यौ, दौड़ल एलहुँ खेत पर सँ आ खाउ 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 करिते एलहुँ। हँ, आ मौगी घरमे खेलकै कि नहि खेलकै, कि की करै छै नहि करै छै, से कोन पुछलियै अहाँ? हाँ खाली अहाँ सब खाली खेनाइ चाही टाइम पर मे। हम अपन मौगी के भली भांति बुझै छियै ये, बुझलियै? हमर मौगी तऽ एहन छै चूल्हे तर मे जे छै खाइत रहै छै, हम नहि बुझै छियै हैं? हँ, देखै हम नहि नहि बुझै छियै छियै चूल्हे तर मे बैस झूठ कऽ फूस के खाइत कहने रहै हेबै जे हम छियै। माछ नहि खाइ छी, देखा कऽ हम माछ नहि खाइ छी आ चरौके तरले तरले खा लेने हँ, हैं। चूल्हे लग मे खाइ छियै लोक लोक के ने, अहाँ 1 ज्यादा किलो माछ देखै लेलियै छियै ने। 1 किलो माछ लेलियै, 3 टा के 4 टा के बुट्टी भेटलै हैं? 1 किलो माछ मे कए गो पीस होइ छै? हँ, कए किलो? खेनहार कए छियै टा तीन बुट्टी होइ छै? आदमी। हँ, कए टा बुट्टी होइ छै से अहाँ, अहाँ जे आनने रहियै ओतऽसँ से अहाँ नहि देखने रहियै? हँ, अहीं जकाँ गिनै छी हम? अहीं नहि जकाँ गिनै गिनै छियै तखन छी? तऽ एते 1 किलो के अथी लै छियै। हँ, आ गिनतियै तखन तऽ हम पता नहि की करतियै। रातिमे तब तऽ अपने माँगैत रहियै जतियै पारस। परसैके लेल। आँय? रातिमे माँगैत रहियै तऽ कहलकै नहि, अखने खा जाय, भोरमे देब, आ भोरमे कहै छै जे अच्छा, हमर दू ये दू बेर जे लेलियै परसन मे कसे भूत आयल छलै ने लै लेल। हँ, भूत भूत आयल। आयल छलै बाप के सामने मे बैस के पलथा मारि कऽ ये। आ ताहिके बाद एना जे दै छी ने तऽ तैं हमरा शरीरमे नहि लगैया, बुझलियै? खुशी खुशी दै छै। हँ, तऽ अहीं लागबो नहि जकाँ फुलबै करत हम? लागबो नहि करत अहाँके शरीर मे, बुझलहुँ? भैंस रौद में डिरिया हँ, है लागबो नहि तकरा पर करत ककरो शरीर मे। धिया सएह तऽ केना फूलल फूलल करि बाप रे बाप। आनन्दे किछु आओर। आनन्दे अरे। किछु आबै छै। अपना जे कोचै छी आ भैंस रौद में कच्छर काटि रहे डिरिया है तकरा ध्यान नहीं। ओ बड़ तेज भूख लागल छलै, अखन तक मौया खाना नहि बनेलकै हँ। खाना नहि बनेलकै तऽ कतऽ से सोचै छी? हम तऽ रतुका माछ छै हैं, रतुका आब माछ तऽ वएह खा बताब रहल छी। बताब तऽ खाना नहि बनेलियै एखन तक? नहि, एखन नहि बनेलियै। कते प्रेम से कहै न तऽ कथी करै छै? कथी करै छलियै? माछ जे आनलखिन रातिमे तऽ सभटा बर्तन सब बिसरि गेल छलै से बाप सब रे धोइ बाप। छलियै। जेना 100 बर्तन है, मजत मजत पहाड़ उल्टा देलकै तन्ना के बात। सभटा घर सबके सभटा निपलियै पोतलियै, सब चीज केलियै, ओनाहिते बैसल नहि आ छियै। आब बुढ़वा के जे चूहा खोदे कथी खेतै? लाउ हमरो रत के ना बसिए खा लेबै हम। रतुका एक एक रोटी छलै, एगो टुकड़ी माछ छलै, दऽ देलियै अब देख- सबको। मतलब देख सब लियौ। अहाँके लगेने रहब एगो टुकड़ी हम अपना ये लेल की तऽ रखने बारह रही? बहुत ए, सब भात कथी लगबै छै? नहि लेके। हैं? घरमे खाना नहि खइए? सब घरमे खाना सबक नहि खइए? लगेने नहि छी चलो। हँ, बापो एलो तऽ सएह दुनू के कहै झगड़ा। छौ। हँ, आ तू सएह ये कहै। उचित बात कहै छी, ककरो पुछियौ आ ककरो से कहियौ। अपना मौगिया जे छै दिनो के खाइ छै, रातिो मे खाइ छै हैं? आ हम तें यदि खा लै छियै हम तऽ बुझै छी ई बात हेबे है कि राति के जोगा के रखि लै है। हँ, तऽ देखथुन गे, ई सब घर मे जब मिल जेतन घर मे जे और माछ, तकर बाद ई सब हमरा चप्पल से मारिए दे दोसरा- नहि तब तखन हम मारबो नहीं। दोसरा के ससुर ठीक छै। ई माछे काल छै। माछे ले, काल छै। ले राखि दै छियौ, चोरा के खा लिअ। देखथुन की बा मन तू साफ। खेबा? अरे खा लेना, अभी छोड़ दो। करैया के? हाँ? हम खाय वाला, हम खाय वाला हैं? एना कऽ कऽ जे बात बजै छै हैं, एकटा एकटा पहिले माछ खा के ले। आइ नहि लगे रे केहन तो दल हट पता के माछा भजबा हैं। माछा भजबा ई तऽ गिधौर नहीं हो, खा ले हो राति के चोरा चोरा के आदमी सब। हँ, सबटा हमही चोरा चोरा के खा गेलियै। तऽ अच्छा सबटा हमही खा नहि गेलियै। चोरा के खाइ छियै तऽ खाना बनेलियै किया? नहि बनेलियै, नहि मोन भेलै तें नहि बना के देलहुँ, ठीक छै ने? जैर बात छै। हँ, नहि देबन बना। नहि बनेलियै। सब पहिले हिनका सब कहियो दै छियनि, तकर बाद ओहि सब अथी करै छै तऽ नहि बता बनेलियै। बता। राखि देलियौ, ठीक छै? जो खा तू लिअ। पेट खा लिअ, में बुझला? तोहर माछो नहि छोड़ुआ, कनि रस अरे आब तऽ ई छोड़ि देलियै ने, वएह खा के हम आब नहि निचैन भऽ जेतै अपना हम नहि टेटुआ तोरो तऽ पेट टेटुएतै नहि, 1 घंटा मे अबै छियौ आ खाना नहि बनेने बनेबो रह। खेनाइ, ककरो देखा, लेल नहि बनेबो। देखा। जे कनि करै प्रेम छियौ से तोरा बात सबके करियै तऽ एकरा हँ, तैयो मिरचाइ नहि माथा जाइ पर छै। चढ़ाइए ने, चढ़ाइए माथा ने। पर कथी चढ़ाबै छियै हैं? सबटा बुढ़बा तू छ जै देखै छै छौ? ने, तू जै जै तू ही जै छौ सबटा। जैर हम छी। घुसि के लड़ै छ। ए, बोली नहि देखै छियै केहन निकलै। बुझे ससुर से ना जे मुँह लगबै छै। चुप, तू मन तू की बाजू, तू की बाजू अखन बात। तोरा से मुँहे लगनाइ बेकार। नहीं लगा बुझला ने? तोरा से मुँह लगा। बना के जल्दी तोरा राख। से- नहीं नहीं। भैंस के करी नहीं दूध ही, बनेबो। आ ठंडा में जेकरा जे बांधि करै दियै। छौ से कऽ दे। नहीं बनेबो, बना। नहीं बनेबो ककरो। अच्छा, नौकरे लागल छै। बाप रे, दिमाग।